दीदी, कहाँ छै दीदी? डमरू। गोर लग छै दीदी। खुश रह, खुश रह। केना छियै? बड़ नीक, तो केना छै? हमहूँ ठीक छियौ। अरे, आइ केना मन फुरा गेलो जे दीदी लग जाइ छियै? कथी के टेंशन हो रहा है? बुझबे कर छी दीदी, दहेज के लोभी है दुनिया। बिना दहेज के तऽ बियाह नहि होइ छै। कहाँ आइ काल्हि कोई मानै छै बिना दहेज के? दहेज तऽ दिए पड़तो रे भाई। आ कहलियो की? कथी कहले? जे एना तऽ बियाहमे जे 5-6 लाख रुपया खर्च होतै, बुझले? तऽ कहलियो जे 2 लाख रुपया जे हमरा सहयोग कऽ दिते, बल्कि तोरा हम बियाह जे दऽ देबो दीदी, बुझली? केहन बात करै छै तू? पागल छै? तोरा से हम ब्याज लेबो आँय? ठीके है, तू चिंता नहीं कर, बुझली? हम जीजा के कहै छियो, 2 लाख रुपया हम पठा देबो, होतै ना? होतै। चिंता नहीं कर, जे सहयोग हेतै हम करबे करबो तोरा। तू कहि मामा, गोर लगिया। झुकी ना। खुश रह, खुश रह। झुकी ना। नहीं। देखै छी मामा आशीर्वाद दऽ देलकै तऽ झुकऽ के खुश कोन रह, जरूरी है? झुकबी तऽ डाँट टूटि जेतौ। ये मामा, हाँ, मुंह पर चमक नहीं है, मामी से मार खा के गेल हगा। ओना ओना बजै छै तो। तो मुंह पर देखी तो तना बजाय बोकला है देने है। ए, तोर बहिन के बियाह छै, तोरा था हो कि नहि आँय? हाँ। ए, टेंशन में होय। बियाह के टेंशन में बौआइ छ? गुंजन चौरी के बियाह नहि करै छियै। तो हमरा तो बुझल ह, तो तू कैला बौआइ छ, कैला आए लाग घरे? पैसा के लागि कहलियै दीदी के 2 लाख सहयोग कर। हाँ, उहे कहै छै। 2 लाख? तऽ तोरा केला आँखि लगै रौ? अरे, 2 लाख बाबू जिंदगी में कहियो नहीं सुनने छा। हो, आँखि नहीं लागत? तोरा सन धर दिया लोक नहीं देखने छली हम हैं। ई 2 लाख रुपया दहेज दिए के कोन जरूरी छलै? काने कैसे देने छ 2 लाख, आ ऊपर से एगो मोटरसाइकिल देने छ। बाव घर से ले भाव ढौआ। रे, ओतबो अपन नहि मानै। ए, बेटी है ना तो ओते ऋण कर्जा हेबे कर छै, बियाह करैये पड़तै। एक साल बादे बियाह करती, ओहन कुटुम नहीं करती। ए, चुप ना, तो ही बुझै छै भेलै त। नीक बर भेटलै ताहि दुआरे बात चला देलियै। हे, ई नहि बुझै कुछ, बुझली? हम तोरा देबो 2 लाख रुपया, चिंता नहीं कर। होतै दीदी। हो, 2 लाख रुपया देबी तऽ ओनाहिते दे देबी? कथी बना दे देबो? कागज बना दे मामा के। ए, हम कागज बना दिए अपन भाई के? आय, कागज बना के देबो? हमरा विश्वास नहीं है ओकरा पे। तऽ गई, पैसा लेन देन करे तऽ कागज बनबे ने, बाबुओ कागज बनेने छै ने विदेश जाय से पहिले। हाँ, तू दोसर कोई नहीं चिन्हे ना तकरा, हम तो अपन भाई के चिन्है छियै। बुझै छियै, हमर भाई बेईमान नहीं है। आ भाई, भाई कोनो बेईमानी कर गेल तोहर तक मुंह कान से तो लग है। हमर भाई बेईमान निकल जेतै, निकल जेतै। नहीं। बेसी तू नहीं। बेईमानी करबो भाई ना? हैं? नहीं बेईमानी करबो हम, तोरा दऽ बेईमान, देबो बियाह जोड़ि कऽ सब पैसा दऽ देबो। हे। ये बात तो हमरा नहीं मालूम, तू ला राख चार ने, ने ला। चलो। लेकिन बाबू के मालूम चलता तो फेरो गड़बड़ होता, बिना कागज के ढवा लेबह तो। हे, जब तू निकल, हम बाबू के कहिया के देबै कि नहीं। हाँ। चोरा के दै छी। कागज लेकिन बनवा ले, हमरा ख्याल से ठीक रहतो। तू ख्याल बेसी अथी नहीं कर। गदी। ये अथी के जरूरत रहै छै कागज बना ले। अगे दीदी, छाड़ा गाँव जता जपी हँ। से नहीं था, भरि दिन कतऽ कतऽ घुमैत रहै छै, हम नहीं देखली कहियो रे। देखी तऽ हमरा कहैया बेईमान, अखने से देखी तऽ हम बेईमान छियै। धिया पुता के छोट बुद्धि होइ नहि ओकरा समझ में एतै। तू चिंता कैले करै छै? ओहि खातिर मन में दुख रखतै? चल चल, खा हमरा लिअ। केला मन चल। सबके बियाह होइ है जे हमरो मन करे बियाह करके। नहि बियाह करतै तऽ भगाइए के लऽ जेतै तऽ नहि होतै। ओहो छोरी सबके बियाह भऽ गेलै, जमे के लट्टू छल तकरो बियाह भऽ गेल। हमर साथीमे कोइ नहि रहि गेल, सबके बियाह भऽ गेल। जब बियाह होतै हमर टाँग गेलियै मन चोर, जल्दी जल्दी बियाह कऽ कऽ जानू। हँ, जल्दी जल्दी बियाह कऽ कऽ हमरा लऽ चलू ने। ये बात कहिला हमरा बोलेली ग? हँ। जानू, ओकरा आर के पास में विदेशिया ढौआ है। ताहि दुआरे खूब उड़बै है। हमरो बाऊ गेलै विदेश, 2 साल कम से कम रह ने दियो, ओकरा आर से बेसी धूमधाम से करबी हम बियाह। जानू, शर्मा गेलियै? शर्माइए ना हाय आय ये के शर्माई हाय। दादा पिता दू गेल। साल नहीं इंतजार कर रहा हम, सबके बियाह भऽ गेल, हम ही कुमार बैठल छी पूरा टोला में। जानू, कैला खिसिया गेलियै? बियाह करे के मन करैया? बहुत। लेकिन हम एकेटा मजबूरी से कनि पछा हटै छी कि। कोन मजबूरी? हमर करिकबा भैंसी नहीं है, उ बिएबे नहीं करे। उ बिएतै आ ओके बच्चा बिकेतै तऽ बुझियौ कनि धूमधाम से आर होतै। आ नहि बिकैले तऽ नहि करबी सएह कि नहि? से बात नहीं, करबे करबे। बाबू एतै तऽ कर देबै, टेंशन नहीं, लेकिन हम इंतजार नहीं करब, दोसर जगह भागि जायब, से बात बुझ। हाँ हाँ, अते के अहाँ बम कऽ लगली। हम कहली ना बियाह करू, एहि महीना में करू, आ नहि करू तऽ दोसर लग हम जाइ छी, दोसर जगह बियाह कऽ लेब। जब अहाँके मने है तऽ चलि जाउ, काल्हि जाब से बढ़िआँ आइए चलि जाउ। देखी देखी देखी, चल जाओ। हाँ, चलि जाउ। एक दू, अच्छा जाइ छी। हाँ हाँ, आ कहले कथी, अहाँके घरके आदमी मानि जायत? सब कोइ। आ नहीं मानत तऽ फेर अहाँके जिम्मेवारी लिअ पड़त। तऽ मंदिर में करबै बियाह, लेकिन करबै। मंदिर में केना आ करबै? फेर फेर तक फेर बाजू नहीं बेसी। हमरा माय के सपना है कि रथ के अगाड़ी नाचऽ के। आहा, तऽ हमरो बहिन सबके शौक है कि ना कि दीदी के सोमवार पर चढ़ब। हाँ तो उहे बात हम कहै छी, अपना दुनू के बियाह जे करब ने एक तऽ महीना के धूमधाम से टाइम। करब। एक महीना के टाइम। हैं? एक महीना के टाइम। एक महीना के टाइम? मात्र दे। अच्छा ठीक है, एक महीना में हम पूरा ओरियान कर लेबे। कहलू तबे हमरा फोन कर, अभी हम जाइ छी। सुनू ना। आय। लेकिन ई हाथ कहियो नहीं हम छोड़ब। अच्छा। Bye bye. Tata. यार के कोनो बात नहीं। जाइ छी बाबू के कहबे, 3 लाख रुपया लट्टू पर, 2 लाख रुपया मामा पर, 2 लाख रुपया मामा पर आ साढ़े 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 75,000 रुपया फुफा पर। सब सर जाइ छी रुपया वसूल ल, धूमधाम से बियाह करबै। एगो बात सुनै छियै? कथी? दीदी घरे से नाता जे आयल है, उ न पूरा कर। है हम नहीं जबो ओकरा ओइया। कैला? नाश्ता के लागी रही घिना देने। हमर बेटी ओकर बेटी ना है। ये एगो बात हमरा कहू त। कथी? पूरा गांव जे नाश्ता बनल बटल ये त देबे भेल, एगो मिठाई नहीं जुड़ल जे हमरा दीदी के हाथ दऽ दितियै। कैला दी ओकरा? आइ गे कोई बार ई बहिन के पेट में बउओ नहीं रहो आ रसगुल्ला के लागी गुहा गिंजर न हो कह देने। आ ये पेट में बउए त रसगुल्ला खतै, अहाँके दिमाग कतऽ गेल है? ओना लोक के मन करी रसगुल्ला खाइ के, आ दैए देती त की भऽ गेल? चुप, लगभग ही के तारीफ नहीं करतो। केकर तारीफ करू अहाँके? नहीं जबो हम। नहीं जबै। हम अखने चलि जबो। नहीं जबै। कहै छै तऽ जबो, लेकिन कुछो लऽ के नहीं जबो। देखै छी केना लऽ के नहीं जाइ छी अहाँ। चल। कतऽ कतऽ बौआल घुर जे पानि में जाके कनी देर चलि एतै से नहि, यहाँ सबके कुत्ता खातिर एतना बैठल रहऽ पड़ै छै, कखनी नहि लए कऽ भागि जाय। बैठल रह। माय गे, अते बैठल छै आ कहलियो कथिया हमहूँ बियाह करै छियो। कथी? कहलियो हमहूँ बियाह करै छियो। तू केना बियाह करै छी? लड़की खोजबे ने केलियै, बियाह करै छी? आँय? लड़की तू आर नहीं खोज लेले, ताले हम खोज लेलिए। अरे कतऽ मिल गेलो लड़की? गाछी में। जा, अरे आम का आम है जे फड़ल छलै गाछी में मिललो? नहीं, हम बोले में छै त आयल छलै, पहले से सेटिंग है। ये पहले से सेटिंग? हाँ। हाँ। से कही ना पहले से सेटिंग है। अरे अब तू जे कहै छै बियाह करबै त बाऊ विदेश में, त केना उ बियाह देखै के शौक नहीं है? वाह, बाऊ विदेश में त कथी भ गेलै? बियाह दिना वीडियो कॉल लगा देबै, बाऊ अपन बतिया लेते। हे 10 गो बेटा नहीं छै, एके गो छै, आबत है बाऊ के। हे आजकल के जमाना नहीं रह गेलै, बाप विदेश में रहे बेटा बेटी के बियाह नहीं देखे ही, वहाँ तो भ जाए बियाह शादी। कोने तोरा नहीं कराबे के मन, ढोआ कस कस के कोठी में धरबे। ए बियाह करबे के हमरा कैले ने मन रहते? आय आ तो मामा के फोन लगा आ 2 लाख रुपया मंगा। कथी? मामा के, डमरू मामा के फोन लगा आ 2 लाख रुपया जे बिना कागज पर कर्जा लगे गेल हो तो उ ढोआ मंगा ना कम से कम। उ तो मंगाइए लेबै बियाह शादी पहले बाप से फोन करके। जरूरी नहीं, तू पहले ढोआ मंगा, तू ढोआ मंगा, बाऊ मान जेते, बाऊ हमर है ना। नहीं हमरा ले मोबाइल ला ना त फोन लगबी ना दुबने नंबर से मंगा लै छी। डमरू मामा। हेलो मामा, हम रूपचंद बजै छियै। रूपचंद? है हम रूपचंद तुपचंद के नहीं चिन्है छियै। कथी कहियो? सर मामा कहै चिन्हबे नहीं करै छियै। हेलो हाँ डमरू, ये ना सुन ना बुआ, हम तोर दीदी बाजै छियौ। हम कोनो दीदी के नहीं चिन्है छियै, रंग नंबर है, राखू फोन। अस्मिता? आ, ना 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 ना, हम नहीं चिन्है छियै। हम बुझै छियै 2 लाख के आदते पड़ि गेल, हमरा लग पाइ जे हम पाइ दियै। काटि देलकौ ने? हाँ। हम बुझि छलियौ एक दिन तोरा एहने दिन देखऽ पड़तौ। हमरा बुझाइ छै कि हाँ। ई छोड़ा की कहै छै नहीं चिन्हलकै य। अच्छा पैसा अते दिन फोन करै छलियै तऽ रूपचंद के चिन्हे मामा, आज पैसा के लिए फोन के लिए तो मामा नहीं चिन्हते रूपचंद के, आय अपना बहिनो के नहीं चिन्हता। ए, तू एना कहले बा, चल न जाइ छी बोलू। जाइ नहीं छी, अखनी चल, अखनी चल मामा के दरवाजा पर, चुपे चानी चल, नहीं तो उ भागि जेतू, रास्ता काटि देतू। गेट हम लगा ताला दे। लगा दै छी। लगो। चल। आगे में पानि नहीं दै छी? हम ही देबै तऽ देबै पानि, अहाँ नहीं दे सकै छी। घरे तो रहै छै तऽ एहिमे पानि दिया नहीं, तऽ सुखा गेलै। तऽ घरे हमरा छै तऽ बाड़ी में हम कथी करबै छी? आँय? खाली तो मुँह लगो। मुँह लगबै छी, कते खर भऽ गेल। पूरा गाछ हिला डोला के बर्बाद कर। देखी। नहीं डमरू, ये तो तोरा मन में घर छोड़ के बाहर बारी में आबै छ हां की मन में तोरा मामा हे ये ना सुन कथी भेल? कथी कहलियो फोन कर लियो तू कहले ना नहीं चिन्है छलै ए रूपचंदा के नहीं चिन्है छ तू ए रूपचंदा के नहीं चिन्है छ अपना बहिनो के बिसर गेल हा फोन करने छलिए हां ए हमरा बुझाला जे एकर बहिन तहिन है की ताहि दुआरे हम एकरा बहिन के देखऽ नहि चाहै छी ताहि दुआरे हम कहलियै रॉन्ग नंबर है काटि ए हे मामा रे ओते चुप बात ना। नहीं घुमाबा है पैसा के पैसा बुझ गेल ते पैसा मांगे ला फोन कर है हे ये ना सुन डमरू रे की कहै छै एकर भगिना के बियाह करै छौ बुझलिए तो 2 लाख रुपया देना छलियो ना 2 लाख रुपया दऽ दे आ हेतौ तऽ बोलियो 2 लाख और सम्हारि दे बुझलिए नहीं दीदी हमरा लग अखन पाइयो न आगे एगो बात कहता बाऊ जे देने रहो तोरा बियाह में 2 लाख दहेज तऽ नहि भेल ओहिमे काटा काटी भऽ गेलौ तऽ नहि भेल अरे ओ 2 लाख रुपया बाबू देना छलै कि तू देना छली आय हमर ओहिमे कोनो हक नहि बनै छै ऐ सोलह अन्नी जे ई घर जे छोड़ि देने छियो से कैला हमर हक रुक नहि रुक होइ छै रुक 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 माय हम बुझ गेलिए आब हमर बुझा गेलै कि हमर मामा बेईमान निकल गेलै मामा तू ई कह चाहै छ कि 2 लाख रुपया कटा कटी भऽ गेलै नहि तऽ हम मान गेलियै तोहर बात मान गेलियै खुश छा तू बहुते खुश छी नहि लेबै पैसा तऽ खुशी नहि रहतै ए से बात तऽ एना कर मामा जे माय के सम माय के जे संपत्ति होते ने जका जे फाट द जमा कते 3 बीघा खेत 1 बीघा हमरा माय के नाम से कह द आ घरारी कते कते कै कट्ठा हो 5 कट्ठा के पाँच 5 कट्ठा 5 कट्ठा है हाँ। तो 3 भाग लगा दह ओहिमे दू भाई तू छा कोनो तीन बा कुछो नहि ए पैसा तैसा हम नहि देबो आइए कहिया अहाँ दीदी से पैसा लेलियै किया नहि गेलियै हमरा तऽ थाहो नहि है आब ओते गोरा पैसा लेलियै आब कहिया लेलियै कोन तारीख के लेलियै कोन गते के लेलियै हमरा तऽ रे अरे ओते जे कलप कलप के कहै छलै दीदी के टेंशन है तब तोरा पैसा हम जीजा से मांगि के देलियो अखनी बिसर गेला हैं रे तू एहन बेमान निकलब से नहि हम जानना छली रे अरे, आ तू निर्लज्जा। कते बुधियार निकलल ले आय तै दिन में कहली मतारी गे कागज बना ले आजकल के दुनिया पर केकरो पर भरोसा नहीं रे बेटा तू ठीके कहै छला लेकिन एहन बेमान अपन खून हेतै के से नहि था छले हमरा देखियो आ कह के ना कोनो गत्ते मित्ती था नहीं हमरा बियाह में कते से दवा नहीं लेली नहीं लेली भक कथी भए रे चुप अखनी कागज रहतो तो एक शब्द नहीं बोल देती एकरा एक शब्द नहीं कुछो नहीं लेने छी तोरा सबके पैसा नहीं लेन छी जाइयो थाना फौजदारी करला जोरा कर गा ना केस कर गा थाना फौजदारी कर गा कोन प्रूफ होगा पैसा देली बनू हमरा जाइ छियै थाना में निवेदन पेश करे जो लागी जो दही का। कि मामा के हम देने छी 2 लाख रुपया हमर मतारी देने है के जो से मामा बेईमान है ए रे रुपचन चुप कोनो हमरा लग सबूत नहीं ठीक है ठीक है बुआ देखी तू नहीं पैसा तू हमर लेने छी ना आइ दिन के बाद हमर तोहर रिश्ता खत्म भ गेलो एते तक रहतो ना रिश्ता 2 लाख खत्म। रुपया लगे तू ए। अथी करबे ना गे माय ठीक है। रिश्ता केला खत्म अखनी एकरा पूरा जमीन पर मुद्दा डाली छी उ पूरा जमीन पर मुद्दा डालबै कोन जमीन पर एहि जमीन पर तू रहै छा सब तै पर हमरा नाम पर जमीन ना है त एकरा मतार के नाम कह देने छी अच्छा तू चलाकी है सबठे चालाकी करके रखना छै ना त ठीक है ये ना सुन आइ दिन के बाद हमर काम नहीं पड़तो तोरा जे ठीक। कते वकी आइ छै चल पानी पीबे तऽ पी लेने तन जो हे थुकबा न करबो आ पानी पियल जाइ छै रे अरे मामा बेमान। तोरा घरे हम मुतबो नहीं करबो चल दे माय चल के कहिया 2 लाख मुतै के रुपया से लागी तऽ? कथी होतै पैसा घर में सड़बै ही आ 2 लाख के लागी अब या नाता पेहानी तोरा बियाह बाबू रहे केले तऽ बाबू रहे 2 लाख रुपया देले ने गे चुप रह मोरा इते झुकी अइलिए चुप नहीं बाज लोग सब सुनते तब बेईमान बेईमान हमरा कह लागत छिते छिते हन चल चुप चल चल घरे संत मंत्र